गे जहिया से हम कंचनपुर वाली लागलियो ने अंगना, तहिया से देखी तऽ अपना अंगना घर पहिले केहन रह, आब केहन भए गेलो, कते प्रगति होइ छै। हैं रो माय रो बुढ़वा अपन नंगड़ा नंगड़ा चलैत रहे, आब ओहो जे दिन से एलै कंचनपुर वाली ताहि दिन से देखै छी बुढ़बो ठाँइ ठाँइ जाइ छै आबै छै। माय रहो तऽ घर में नहि चमचम करैत रहो आ उन्नति आ प्रगति नहि होइत रहो, आ तोहर बहू जे एलौ ने कंचनपुर वाली तऽ तोरा उन्नति आ प्रगति हुअ लगलो, खुशी भए गेलो। गे, ओकरा लोग बजैत मुँह में लाज होइ छौ रे। गे माय, ओकरा कथी लए ना मुँह झाड़ि के ए बजैत? काम कर। हमरा लगा देलकै कल चलाबै ला, चलि गेलै। आबै छी, आबै छी। दो की आब की आरी पटेब हम। बुढ़िया के फेर भिड़ल रहते हमरा से, जल्दी जल्दी उठा लै छै। अंगनो आरू में छै काम आरू करे ला, भाड़ा आर धोएल छै। आ हे, अखनिया तू ई धान उठबै ला भिड़ल, अखनिया एलह बाड़ी से? हैं ए, तू अपना मने की गमैत रहै छै जे हम एकदम सब डिटपदनी भए गेलियै, मलकाइन भए गेलियै? हैं करिते तऽ छियै, कते अहाँ हल्ला उठाने छियै? करि तऽ रहल छियै, हमरा अपने धरफड़ छै। कथी के धरफड़ छै? अंगना में अपने काम छै। गौ बाबू, एकरा तऽ मन होइ छै कि जे हम कतऽ ने कतऽ चलि एलियै, एकदम मजेसँ छियै यऽ। हरदम तऽ अहाँ कोनो से आबै छियै, हमरा से लागले रहै छियै, नहि किछु सटा कहै छियै छी ने अहाँके धान तऽ। उठा कऽ काम करऽ ने जल्दी। हम नहि करबै, अहाँ उठाबू, आब हम नहि उठाबै वाला कथी छियै। कथी कहली? बड अहाँ हेप लेलियै। ए, कथी कहली? आब अहाँके बातमे हम नहि चलो चलब। लाज होइ छौ बजैत? होइ छौ शरम, होइ छौ विचार, होइ छौ निर्लज? ई बजली एहन गप बजि देली तू फटाक सिना। जहिया से लियै से एहने करै छै, एको दाम ने हमरा चैन जी से रहै काटि छै। लेबै एहन गप बजबी तऽ, से बुझ लही तू। आबे दे बुढ़बा के, सब गप कहै की छियै। करतै हमरा बुढ़बा? ए बुढ़बा की करतै, केना करतै? मुँह मेछो पड़लै एको रत्ती? एते जे बसतन तऽ हमरा नहि रहल हेतै एतऽ। कथी कहलह? जाइयो नहि होइ छौ, देखी ने केहन होइ छै रस्ता, नापि कऽ देख ने। हमरा की धमकी देखबै छै? सुनबै छी, रस्ता नापी जे केना होइ छै। एलही आ खाइ छी आ पड़ल छी आ नुनू बाबा कोनमे छुछे देह जला कऽ भटर भटर करैत राखि लेलको हमर घरवला या हम राखि लेली, तही से कमै छी तू? करबै ने तऽ कथी हमरा करि कऽ आनने छै बियाह के, ओहिना आयल छी हम। कमै छै की जे रहि गेलियै ने तऽ हम मर्रैन बनि जेबै, मर्रैन तऽ कोनो जिंदगीमे तोरा नहि हुअ देबो। हर चीज में हम हक लेबै, हर चीज में अथी करबै, हमरो घर भेलै, जते हक अहाँके ओते हक हमरो छै। अखनिये? हाँ। गौ बाबू, तब अखनी की? तऽ एना कऽ मुट्ठी आ मुनबै ने तऽ तोरा दुनिया नहि देखल हेतौ, से केना तू बुझै छी? एते दिन अहाँ हेफ लेलियै, आब नहि हेफै वला छियै अहाँके हम। हक लै छै देखी। एते दिन हेफ लियै, आब हेफल नहि देब बाबा हम। अखनी हमरा की भेलै तोरा हेफै मे? ए एना एना करतौ तऽ उड़ि जेबही, हमर घर वाला चुटकी बजा देम तऽ उड़िए जेबही तू। कथी लए उड़बै? ई हेफै छै हमरा देखी। बाप रे बाप, पहाड़ कए देलकै गो मैया सब गो, ओकर छीछा देख तऽ हमरा दिमाग उड़ै छै गो बाबू सब गो। केना कऽ एकरा घर अंगना मे राखबै, केना कऽ हम रहबै? आँय, इएह छै बेटी पुतोहु के काम? अहाँ बड़ चैंपियन छै तऽ अहाँ अपने से करू ने, हमरा तऽ नहि हैत अते करल। दिना चैंपियन रहिए केलिए ने, तू आबि के केलही या? ए तू आबि के केने छी? हैं? बाप रे बाप, कहियो ना ते हाथ गोर चमका जाए। खाली ई वकना रहा करलकै। हैं अहाँ रुको, अहाँ शांति रहू ना। हमरा अहाँ तऽ सोझा बुझी देख हमरा लेलियै बेटा के हाथ जब लगा अहाँके सकै थाह छी। रहै जे हमर माय नटिन छै तऽ रौ। कथी लए हमरा से बियाह करलियै? अच्छा रुकू ने, बियाह के लिए राखे खातिर केकर छै जमीन जाता? हमरे अहाँके ने ओते जे हमर आब तमसाब छै, अहाँ चुपे चाप रहू गे। आ तू जोते आँखि अंगुरी चमकाबै छी ओकरा कंचनपुर वाली पर, आ को आँखि में अंगुरी भगा दे, दबाई करबी तू? भका दे की भए जेतै? भक देबै और भोंक तू तऽ बूढ़ भए गेली बुढ़िया ने, तऽ मरि जेबी काल्हि खेना। जमीन जता रखते हमरे कन्या के, तोरा रख लेबी? ए अखनिये से धान उठबै ई छै रे? बुढ़िया चैन से नहि रह जाय तऽ बुढ़िया के निकालू। अहाँके के कहलक धान उठबै ले, से कहू तऽ? कथी कहली? बुढ़िया कहलक धान उठा के राखै गे लए। अखनिये तू बूढ़ भए गेली गे जे धान उठवा सकै छी? हम नहि रहब एते दुख काटि कऽ। रौ, अते दुख काटि कऽ ई नहि रहतो ना, कतऽ छै 5 तला मकान ततऽ दे आबी कऽ रहतो। ई एलो हमरा घर छुछे तऽ अते फूलै छौ रे। अखन छोड़ दे, जा ने दही, 10 लाख टका अखन एतै हमरा घर रे। लिअ, आब हम जाइ छी, आब हम रहबे नहि करब। रौ बौआ जनरेटर, ओकरा जाय दही कहुना कऽ, हम तऽ गोर लगै छियै दिनकर बाबा के, हे डिहबार बाबा के, जाय दही कहुना कऽ 10 लाख टका एतै आ सामानो सब हमरा घर एतै आ सुख चैन से रहबै सब प्राणी, जाय दही। चलिए हम जाइ छी। ए सुनू ना, देखली गे, तोहर तऽ 10-15 दिन से नाटक देखै छियौ, 10 लाख 10 लाख। हमरा जब ई सरतो ने तऽ माय माय कह चो, माइयो छोड़ि देबो कहै लए हम, रंग जे बदलि देतो हमर तऽ। रे कथी कहली? की कहली तू? गे हमरा नहि चिन्हली? कथी चिन्हबो तोरा रे? हमरे नाम छै जनरेटर, बिना तेल के, हाँ। बिना मोबिल के, देख लही। बिना पेट्रोल के जरै हाँ। छै जनरेटर। अरे बा, तोरा काल्हि नहि निकालि देलियै तऽ फेर जनरेटर तू रे रे, जो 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 जो, ते धमकी नहि देखा तू। हमरा नहि जनमेने छी रो, हम जनमेने छियौ तोरा। तोहर हमरा डर हेतै रे? हमर डर तोरा हेतौ? तू जो ने, केकरा हमरा देखबै छी डर? एतने टा से जे पोस लियो से ओहिना छियै। कहै छै कि देखी एकरा देखी छोरा हमरा धमकी दए कऽ निकलल अंगना से, जेना हमर बाप रहै ई। गौ बागो कहियो नहीं बात कहैत रहे जे हम घर छोड़ के भागि जेबै, जेबै अपना गाम। आ से आइ कहल के कहीं भए सकै छै चलिए जाय। कंचनपुर वाले गौ बा बेग और देखै छै हाथ में। हाँ तऽ जा रहल छियै तऽ बैग देखबै ने। कंचनपुर के प्लान बना देने छै। हाँ गो भाई हम नहीं रहबै तऽ अहाँ ल। एकटा फोकटिया बात ल अहाँ भागल जाइ छी गो तोरी, नहि तऽ कम से कम फकटिया अहाँ लागी हैत, हमरा लागी नहीं हेतै फकटिया। हम ने कहियो कुछो बात कहलू, कुछो कहलू जे कहू तऽ कहबै जे अहाँ कहलियै। एकटा गारोटा पड़लू ओते दिन भेलै से। अहाँके चलते एते होइ छै। हम ए, नहि गया, रहब, ए, हम नहि रहब। सुनू ने, हम अहाँके घर वाला छी ने। अहाँ हमरा जाय दियौ, अहाँ हम हमर नहि घर रहब। छै ने, गोर लागे कहै छै अहाँ जब अहाँ नहि रहबै तऽ हमर माय बाप की करते रहि के से कहू तऽ एटनी। हम अहाँके नहि छोड़बै, मायके छोड़ि सकै छियै लेकिन अहाँके हम नहि छोड़बै, एते विश्वास करू ने। हम रहबे नहि करब, हमरा जाय दियौ। गौ बा कम से कम हमरो बात है, गोर लागे कहै छै नहि जाउ। इएह न छियौ देवता रे, माता भगवती न छियौ, लक्ष्मी सरस्वती न छियौ, गोर लगै छी रे। लाज माय नहि छौ रे? लक्ष्मी ई जे निकल जेतो ने आइ काल्हि अंगना में डांस नांस हुआ लगतो। रे एकटा अगरबत्ती न या न लड़ू पान सुपारी अगरबत्ती देखा न दही रे गौ बाबू सब मुँह सबके ताकै छी। नहीं हमरा विश्वास है जो ना आज ही निकल जेतो काल्हि कभी कोई कपार दुखाइया कोई पेट में दुखाइया काल्हि माता से। पिता छियौ रे, ई जन्मे न छौ यहाँ बाप माय छियौ। दान हमर कंचनपुर वाली जाय आय एते दिन से सबके सुख शांति से खाइ छी रहै छी। हे भगवान मुँहो में मेचो पड़ो। ए, हटा में जाय ए, हम नहीं रहब, सुनू हटाओ। ने हम गोर लागे माय के हम नहीं मानबै दिन से जते अहाँ के मानबै ने हम। अरे बौआ आकरे माय कही हे रे, हमहूँ गोर लगै छियौ बौआ आकरे माय। अगे तू चुप रह ने गाय में और तू आग पानि में आग नहीं ला और तू ने सठनी बीच से ना बात नहीं बत। अरे चुरुम पानि लए कऽ मरि जो। एको तऽ कहै से चाहिए जे भेल कनिया हमरा बुते गलती भए गेल रहि जाओ। चुरुम पानि लए कऽ ओकरा तऽ और फैल आयत, हम चलि जायब तऽ ओकरा फैल हम आयत, ओ तऽ ओकरा नहि भागैये कहबै दिन आबे से करै माय। छै। ओ भगाइए तऽ हमरा चाही। नहीं छै हमर में आइ दिन से की जन्म जे छै से हमर बहुरिये छै से लिअ। कोन बेटा जन्मले, कु पातर जन्मले की जन्मले से बोलू नहीं रहतियै वएह नीक रहतियै। नहीं कहबै हम माय के माय आइ दिन से अहाँके छै ने, अहाँ जे कहबै से करबै नहीं तऽ नहीं करबै। बाप रे बाप गो अहाँ खातिर बुझलियै ने लड़ाई करके हेतै हम काल्हि खना एक कट्ठा जमीन बेच के जे चीज करऽ पड़तै से चीज करबै। कोनो दू भैंस छै जे फाँट लेतै? काल्हि खना कहबै बुढ़बा के जमीन फाँट कर तऽ तुरंत पाँट करतै, हमर नाम करि देतै, 2 कट्ठा बेचबै हम। और जाना छी और जे ए कथी के हलवा उठबै जाइ छी तोहर और का बाबू गा। साँझ भोर जाहि दिन से एलै ह कनिया ताहि दिन से तू पला न किया फिर दै छी एकरा और का से न कह। आँय? की भेलै रे? सबसे मेन जेर बाबू। कथी का? ई बुढ़िया। क्या तारीख का? जे छी गे तू से छी। हम रे। अहाँ हमरा कतऽ जाय दियौ, जाइ अहाँ छियै? सब हल्ला करू, हमरा जाय गोर दियौ। लागै छै, अहाँके गोर लागै छै, अहाँ नहि जाउ, अहाँ जेबै तेरी के कहै छै आइ काल्हि के जुगे वाला करै छै तऽ तू की कहै छी देखही हमरा। कहियो गोर लगना हब हमरा नहि तऽ जिंदगी में। आखनी नहि देखै छी की सब भए रहल छै। अहाँ जाय कहै दियौ छियै हमरा ने, ठाउँ, जाय अहाँ दियौ। कहै छियै ने आइ दिन से माय के नहि कहबै माय लिअ। के? तोरा तऽ हम बियाह कए कऽ लाबने रहियै आ ओकरा तऽ खुशामद कए कऽ आनने छै तऽ खुशामदे ने करऽ पड़तै। रत्ती नहि। जाय दियौ आटू, हमरा जाय दियौ। गौ भाई दुनिया में एहन बहु नहि भेटतै तकरा ई सब बोलाबै। चुप ना, नहि भेटतौ तऽ अस्थिर ने रह तू। जाइ छियौ, नहि भेटै छौ। तू की कहै छली? एतऽ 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 तू की कहै छली? जब बापसँ मायसँ जमीन फाटि लेबै अखनिये तू बुझै छी दसना से हाथ मिला लेबही रे। आँय? आब तऽ से हम कहलियै तामस से तू कहलियै माय तऽ के केहन केहन बात कहै छली हम नहि सुनै छलियै हँ। बुढ़िया लग नहि जेतै तऽ कंचनपुर वाली। तब की बजै छली तू? गौ बा। तू राखने छी ओकरा, तू ही दै छी तेल साबुन खाय पिए ला तीमन। गौ बा। है रे दिन से कभी माय के ओहन बात। नहि गो। चल माय के कागू में कान पकड़ के उठ बैठ सुन रे पारी। माय गे। माय गे या बाप गो। हमरा जाय दियौ, हम नहि रहबै। कतऽ जाइ छै देखियौ तऽ। जाय दियौ हमरा, हम नहि रहबै, छोड़ू। गौ बा, अहाँ जेबै तऽ हम मरि जेबै।